स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ आइ छी शुक्र छी, आइ दिन शुक्र छियै आओर तारीख भऽ गेलै अहाँके 31, 31 छियै ने यै? तऽ आइ 31 तारीख छियै आओर अखन लगभगमे हमरा घरमे सबके तबियत खराब यऽ। पहिले ऋषुके भेल तऽ अखनो तक खाँसी जुकाम छैहे ओकरा, आ ताहि बाद रंजनाके, आब हमरो भऽ गेल। तऽ काल्हि खना गेल छलहुँ, डॉक्टरसँ देखेलहुँ, दबाइ सब अनलहुँ हँ। तऽ खाँसी तऽ एतेक तेज रंजनाके, ताहिमे खाँसी अहाँके बहुत भऽ रहल छै। भरि रातिमे हमरा बुझाइए 3 बजे राति तक खाँसिए करैत रहि गेल, नीन्दे नहि होइ, नीन्दे नहि होइ। हमरो सएह छलै, लेकिन हमरा कनि खाँसी कम होइए, मने होइए खूब, नाक सब सेहो पूरा जाम भऽ गेल। अच्छा आपको भी हो रहा है ना, तऽ आप नीचे क्यों लेटे हुए हो? तऽ ऋषु कहै छै जे हमरो खाँसी भऽ रहल यऽ। तऽ ऋषु लए दबाइ तऽ पहिले डॉक्टरसँ देखेने छलियै, दबाइ दऽ रहल छियै। आओर रंजनाके सेहो तबियत बढ़िआँ खराब छै आ हमरा सेहो भऽ गेल यऽ। तऽ फिलहाल जे छै से एखन भोर भेलै हँ, तऽ हमरा सब सोचलियै किछु, रंजना काल्हिए खना कहने छलखिन जे नहि किछु कनि स्पाइसी खाना काल्हि खना बनायब, किएकि कोनो स्वादे नहि लगै छै। हमरा तऽ मुँह अहाँके तीत तीत, बोखार अजीब अजीब जेना लगै छलै। तऽ काल्हि डॉक्टरसँ देखेलियै, दबाइ देलक, तऽ रातिमे खेलहुँ हँ। आब सुबहमे सेहो कहने छलै हँ खाइ लए। तऽ फिलहाल बनि रहल यऽ नाश्ता। तऽ नाश्तामे की बनि रहल यऽ से अहाँ सबके देखा रहल छी, आ नाश्ता बनलाके बाद हमरा सबके की बनबैके प्लान छै सेहो देखायब। ओना ततेक बॉडी सब पेन करैत रहै छै जे किछु बनबैके इच्छा होइत नहि रहै छै, लेकिन खाना तऽ खेबाक छै। तऽ रंजना लेकिन बना रहल छथि, देख रहल छियै तबियत खराब छै तैयो। तऽ चलू की बना रहल छथि नाश्तामे से अहाँ सबके देखबै छी। ई ठंडी छै तखन एहिना नहि मोजा पहिरै छै, नहि टोपी पहिरै छै, ई अहिना रहै छै नीचाँमे। फर्श एतेक ठंडा छै, ताहि चक्करमे एकर सर्दी नहि ठीक होइ छै। चलो उठ जा जल्दी उठली। आ रंजना जे छै से बना रहल छथि, देख रहल छियै पोहा बना रहल छथि। कहलियै जल्दी जल्दी बनाउ, एक तऽ भूखो लागि गेल है आ ऊपरसँ अहाँके दबाइ कहने छै डॉक्टर खाइ लए, आ हिनको खेबाक छनि। ई नहि कि हमरे टा खेबाक यऽ दबाइ, हिनको खेबाक छै। हिनका तऽ बुझिते छियै लेट हेबे करतै, किएकि भोर आ दुपहरमे देने छै। तऽ चलू आब पोहा बनि गेलै हँ। ताहिके बाद आब हमरा सब हमरा सबके हम एखन खायब, हिनका तऽ नहेनाइ सोनेनाइ, पूजा पाठ, घर साफ सुथरा सब किछु छै, ताहिके बाद जेना खेतै की यऽ। आँय भरि राति बेचारी जगले यऽ। कए बजे सुतलियै अहाँ ये? तब यही 2-2.5 बजे सुतल आयब कमसँ कम। तऽ चलू ताहिके बाद नाश्ता कऽ लै छियै। नाश्ता केलाके बाद हम जेबै, की बनतै प्लान छै ये? जे आनी। तऽ जाइ छियै किछो अनबै हम, चिकन मटन माछ तऽ एखन ओतेक दिनमे नहि भेटतै, ओ तऽ साँझमे भेटतै। तऽ जाइ छियै, देखै छियै, चिकने आनि लेबै। तऽ फिलहाल चलू पोहाके आनन्द लै छी। रंजनाके पूजा भऽ गेलनि शुरू, नहेनाइ सोनेनाइ भऽ गेलनि, आब ई पूजा करै छथि। लिअ, तऽ रंजनाके भऽ रहल छनि पूजा और ऋषु बाबू के देखबै छी हमर की करै छथि। ऋषु बाबू हमारी क्या कर रही है? देखिए, मोबाइल देखैया आ संगे संगे एकरा अनार नीक लगै छै, तऽ अनार कनि एकटा नहीं खाया जा रहा है तो अब चम्मच से छोड़ दो, हाथ से खाओ, हाथ से उठा के खाओ, चम्मच रहने दो उसी में। तो अनार कनि खाइ छथि आ इम्हर दूध अनने छलै, तऽ रंजना जाबेमे पूजा करै छलै ताबेमे हम दूध चढ़ा देलियै अहाँके गरम होइके लेल। आओर रंजना जे पोहा बनेने छलै तऽ हम तऽ खेलहुँ, तऽ रंजना ऋषु नहि खेलथि, हिनका लेल छनि। आ इम्हर हम चिकन से आनि लेने छी, चिकन एतऽ राखि देलियै हँ। आओर एतऽ मिर्ची सब, अदरक आओर लहसुन, इम्हर अहाँके प्याज से रखने छी। तऽ ओ हाँ बेटा, क्या आपके लिए चिकन? आपके लिए? ठीक है, ठीक है, आपके लिए। तऽ रंजना अखन पूजा कऽ रहल छथि, ऋषु बाबू अपन नाश्ता कऽ रहल छथि, आ की नाम छै, हम चिकन तऽ हमही बनबै छियै, चिकन तऽ हमही बनबै छियै, तऽ ताहि दुआरे चिकन हमही बनेबै। 2-3 दिनसँ सोचि रहल छियै कि सेविंग करबै। रंजना हमरा कहितो छै जे सेविंग करू, सेविंग करू, नहि पता नहि तबियत ठीक नहि लगै, कहै छियै यार एखन तऽ ऑफिस जाइए नहि रहल छियै, तऽ छोड़ू, कोनो गप नहि, रूमे पर छियै तऽ सेविंग कऽ लेबै बादमे। तऽ चलू चलू आब चिकन बनेनाइ शुरू करै छी। चिकन बननाइ भऽ गेल छै शुरू, तऽ देख रहल छियै प्याज एतऽ काटि कऽ राखल छै, इम्हर मिक्सीमे पीस लेल गेल छै, रंजना पिसलथि हँ अहाँके। एहिमे छै मिर्ची, अदरक, लहसुनके पेस्ट छै, तऽ मिर्ची सब कनि बेसिए देलियै, अदरक सब बेसिए देलियै हँ। आओर ई 4-5 गो एहिना पूरा लहसुन छै जे एहिना दऽ देबै बादमे। आओर इम्हर तेल तेल जीर तीर दऽ देलियै हँ। तऽ चलू आब ई जे पेस्ट छै ओ खसा दै छियै आ ओहिके बाद अहाँके प्याज खसा देबै। चिकन बनि कऽ भऽ गेल छै तैयार आओर हमर सबके खानो लागि गेलै हँ। तऽ इम्हर फिलहाल गरम पानि भऽ रहल छै अहाँके गैस पर, किएकि लाइट अखन जस्ट कटि गेलै हँ। तऽ स्विच देलियै तऽ देखलियै कि यार लाइटे नहि छै, तऽ रंजना गैसे पर कऽ रहल छथि। आओर इम्हर देखलियै बनि कऽ तैयार छै आओर सङ्गे सङ्गे हमर सबके खाना से लागि गेल छै। तऽ देख रहल छी दूगो थारीमे लागि गेल छै खाना आओर देखैमे तऽ बहुत बढ़िआँ लागि रहल यऽ आओर खाना खाइयोमे टेस्ट बढ़िआँ हेतै की यै? हैं हेतै ओना ने? तऽ अहाँ नीक बनबैते छी आइ। ओना हम कनि चेक करेने छलहुँ हल्का, तऽ नमक सब सब किछु ठीक छलै ने। तऽ रंजनाके कनि ओहिना कपड़ा रंजना आइ बहुत धोलथि हँ। 1.5 बाल्टी छै कपड़ा, 1.5 नहि 2 बाल्टी। तऽ 2 बाल्टी धोलथि हँ। तऽ रंजनाके धोइते छलथि तऽ कहलियै कनि टेस्ट करियौ। कनि कलेजी छलै तऽ ओहिमे से कनिटा तोड़िके देलियनि, कहलियनि जे देखियौ जे मसाला सब एकदम सब किछु बढ़िआँ छै कि नहि। फिलहाल पानि गरम भऽ गेलै आ खाना लागि गेल छै। तऽ चलू हमरा सब आब खाना खा लै छी। फिलहाल हम सेविंगो आइ कऽ लेलहुँ। रंजना तते जिद करै छलथि कऽ लिअ कऽ लिअ, हम कहलियै ये बादोमे कऽ लेबै, कहै छथिन नहि कऽ लिअ। तऽ सेविंग कऽ लेलहुँ हँ आओर हमर सबके खेनाइ जेनाकि लागिए गेलै हँ। हिनका ने हम बुधे दिन से कहि रहल छियै करै लए, कियाकि मंगलके नहि कयल जाइ छै, बृहस्पतिके तऽ नहियो नहि क्या करथिन। बात है? हम बृहस्पति नहियो करै छलियै, ओहिसँ पहिलैयो ई नहि करै छलखिन बृहस्पतिके, तऽ आब तऽ बृहस्पति करै छियै हम। तऽ हिनका बुध से कहैत कहैत ओहो आइ हम एखन बहुत तेजसँ बजलियै तहन ई दाढ़ी कटेलै। इंसानके एतेक आलसपन, सचमे बहुत आलसी छथिन। तऽ चलू ठीक छै, की नाम छै, हमरा सब आब खाना खा लै छी। तऽ अहाँ सबके अगर वीडियो नीक लागैत हुए तऽ चैनलके सब्सक्राइब, अच्छा चैनल को सब्सक्राइब करें। तो रिसीव कहि रहल यऽ चैनल को सब्सक्राइब करें। तऽ चलू चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै। ओना यूट्यूब पर अगर देखैत हेबै आओर फेसबुक पर देखबै तऽ अहाँ सब फॉलो कऽ लियौ। एहिमे तऽ अहूँ गोर लगै छियै यऽ। अच्छा तऽ जनरली हिनकर कलर एहन नहि छै, हिनकर कलर पर नहि जायब। तऽ लाइट पता नहि जे भी छै। तऽ चलू नीक अबै छै तऽ नीके बात बात ने। तऽ चलू अहाँ सबसँ मिलै छी आब हमरा सब अगिला ब्लॉगमे।